है हो आब कते दिन लगब? 4-5 दिन और लगतै। 4-5 दिन जे पेटे पर भर धए देलैया। ओ लॉकडाउन छै ने तऽ अपनो गुजर करै छियै, धियो पुता गुजर करऽ पड़तै ने। ई नीक निकुत भेटै छै एहिठिना कि बस धना से हरस हरस काम हेबे करतै। बौआ हे रौ, कनियो विचार करही ने, गरीब आदमी हमहूँ छियै। तऽ लॉकडाउन में कतऽ जेबै? कतऽ जेबही? हमर डराम सुन भए गेल सबके। कहै छी कतऽ जेबही? तोहर गरीब आदमी मुल्के खाइ छी। खा पड़तौ ने। धत् तेरी भला के, कहै छियै कि दालिमे के कनि बेसी के नून धए दही, तरकारी तरकारी। तब नहि एबो काल्हि से? नहि अभी ठिका देने छौ तऽ नहि अभी केना कऽ। तब घरे से चलि जेबो खाइ लए। घर नहि जो, लेकिन कनि हाथ चला कऽ काम। बाबू। हाँ। जब खा लेंगे तब काम कल के लाग सकता है। गहूँ तऽ छोट दऽ अखनी 2 बजे 3 बजे दैत है, एक बेर खैतै एना कऽ दू तीन कामो बजे भए भूख जाइ। लग, भूख नहीं लग भर किसान खेना ए चाहे। लए जा बुढ़बा के, सब ने खाइ ने, बुढ़बा लड़ाइ खाइ जा। करे के लड़े उठा दै है ना। तकलीफ बुझाइ छै। दूध दूध नहि दही? है दै छै दूध। कहै छियौ हम नहि दही, सब पड़ी गेलै है। दूध आनि दो। हजारो हजारो रोज भिने पकै छै आ तब एने से अपना जे नहि खाइ छै से एकरा आरके खिबै छै। नहि खेबही दूध तऽ नहि बनतो है। गर्मी छलै कतौ दूध खा पड़तौ ने। घरोमे खाइ छी की? घरमे माछ खाइ छी। से तऽ माछ खाइ छी दही तऽ ने माछ लागि ओते बिटिया बिटिया के पुछलकै बा, मिस्त्री छियै, कामदार छियै, काम केलकै अपन बुझी अखनी परिवार के सदस्य मान के चलऽ पड़तौ। हे तेरी के, तोहर कनिया तऽ एकदम करथुल कर। ए, देहा देलकै ओकरा, देहा देलकै, डूबि गेल छै दूधे मे। ये करथुल तऽ दूध देलकै, तू तते ओकरा तोरा घटि जाइ छौ। ले पहिनो घर जगह राख। तोरा घटि जाइ छौ, कथी लए ओकरा ठोर पर चढ़ल छी? ठोठ पर नहि चढ़ल छै रे, बड़ी खरा एलै है। मनुष्य तब ने तोरा कहै छौ एकटा लाभी के मिस्त्री ताकि तऽ कत की भाव पड़ै छै, कहै छी कोइ भेटबे नहि कोनो करै। कमी नहि छै। भेटबे नहि करै छै, जाही ने। आइ 15 दिन लगा देलकै है। ए बीरबल भैया। हाँ। ये आय तू क्या ले। हाँ। तू 4 दिना नहीं आ। नहि यौ। बुझली, बुढ़वा के बोली देख ले पहले केना केना भाई पाइ तऽ कहियो देखलको नहि खाइत पिए ना तऽ ई खाइत अपना आँखि से देख जेतौ। हाँ। एकरा नजर फाटि जेतौ। खाइ छै नहि आबि जेतै 4 दिन। आ ना। आ 2 दिना पाली दए दै छियै ओकरे, कतऽसँ लाबै छै मिस्त्री आ मजदूर काम करै लए। हम तऽ खुशी हो बात कहै छियौ तऽ तू लोकके सुझा दै छी। सम्पत्ति हर जगह कम भीड़ नहि पड़ल छै। हैं? की आ करै जे छियै? खाइ तऽ देखै छियै हमरा तऽ कलेजा बाबू कथी फाटल जाए जाइए। खा दल तऽ काम कर सकता यार। दुनू प्राणी एके रंग छै। अपना पेट में सब दिन के तू एके रंग रहि गेली ना। हमरा तऽ देखल नहि जाइए। तोरा तऽ हमहूँ दुनू प्राणी खाइ छियै, ओहो नहि देखल जाइ छौ। कम के खेबही तऽ देखल जेतै ने, आ हम तऽ लगबी जे सम्पत्ति कमबैमे भीड़ भेल छै की ओहि ने। मरचा चाटि कऽ गुजर काटै छी सएह बुझै छी, तोरे जुका हम छी, हमरा नहि चाही तऽ। देखी छै उठा उठा के एकदम से पियै छै, आ कमे के दै छी तऽ भातमे लटपटा दै छियै ने। बाप रे बाप, माना पड़तो बाबू, एगो तोरा कहलको के आई आबे लगना? केना के कहल? ए, एकरा भात ओते दलान में दे छियै तऽ नहि हेतियै सरसरा लगना कथी से आब नहि छै मिस्त्री, हम से पूछलियै, हमरा आकाश लागि गेलो। बाबू बोली के सुधार कर, जुग जमाना खराब छै। की भेल? एहन बोली बजबी ने 2000 रोज देबी, 3000 रोज देबी, कोई नहीं एतो। तऽ हमरा काम कोन छै? अरे तेरी में तऽ घर के बने तो काम कोन छै? भए गेलै। सब अपना यही में रहबा। एक रति और भेलै, भए गेलै। आब कते ओहिमे हम टाका पैसा लगबैत रहब? खड़ के टाट बना के घर के गुजर काटि लेबी तऽ मिस्त्री के नहि हम लाबी। कहने छलियौ ने। बाप रे बाप, भैया है नहीं बुढ़वा के बात के तकलीफ। हाँ नहीं पर। नहीं नहीं बुढ़वा ओहिना। हम ही पूछै छियै, देखी तऽ एकोटा रहलै है भात, केहन के चाटि पुछि कऽ खेलकै है, हैं? एहनो एगो होइ छै। यौन छियै तऽ खेतै ने बाबू, तू ओना कथी लए बाजैत रहै छी गो? हाँ? कहियो एकदम से होइ छै, एक दिन आध दिन पकड़ा गेल ओ अलग बात छी, आ सब दिना पकड़ के घैच ले। तब दूध कीन के लाबऽ पड़ छै, भैंस से कीनने छियै ओते महग के। ओकरे खातिर आनने छै कि अपना खातिर? तऽ तोरा कमी होइ छौ? तऽ भेटबे नहि कर छौ ई सब। तब एक डिब्बा दूध कम कए देबै उठौना मे, तोरा भरि तार होना चाही। देखै छी केना केना ढहकै छै। भेलो ने भैया भरि तार? तोर से निकाल।